हमर दियादमे दिनेमे विवाह छै, कियाकि सोतिपुरामे दिनेमे होइ छै। तैयारी अहाँके भऽ चुकल छै, आब बस बराती सब एता आओर अपन अपन बैसता आओर भोजन शुरू हेतै। 25टा एखन लागल छै आसन आओर पत्ता। अहाँके कपड़ा खोलि कऽ बारीक बनऽ पड़तै। देखियौ भैया, आओर देखबै छी सब कपड़ा खोलता है जे बारीक बनत ओ कपड़ा खोलऽ पड़त हुनका। सब आबि गेल। परसनाहारसँ लऽ कऽ भोजन करनाहार तक सबके कपड़ा अपर बॉडी अंग्रेजीमे अनकवर्ड रहतै। मामा जी एकटा नहि जोड़ा दियौ ने। देखियौ भोजन अहाँके ई मिथिलाञ्चलके जे समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और आइ हमर दियादमे दिनेमे विवाह छै, कियाकि सोतिपुरामे दिनेमे होइ छै। यौ दोपहरमे दिनमे विवाह पहिल बेर देखा रहल है। पूरिये कहल छै? पूरी छियै, लेकिन ई सोतिपुरा स्पेशल पूरी भेलै ने, छोटका पूरी छै। शुद्ध घीमे बनि रहल है और एकर कारीगरो स्पेशल रहै छै। सब नहि बना सकैए, सब हेतै पार नहि लगै सएह ने। बाँकी सब खाना सब बना सकैए, लेकिन एकटा मुँहमे एक बेरमे एकटा। एकटा ई रामरुइच स्पेशल डिश है जे अहाँके नहि भेटत। ई केराके सना इहो नहि भेटत, बाँकी चीज भेट जायत, कमाउर चटनी तटनी सब भेट जायत। ई रामरुइच और ई केलाके सना, ई दूटा ई लड़काके भोजन लागि रहल छै। बरियाती लेल आसन लागल है, इहो पहिल बेर देखे ला भेटल। सुन्दर तरीकासँ आसन, इहो पहिल बेर देखे ला भेटल। कचौड़ी के साइज देखियौ, ई देखियौ, ई लड़का के भोजन लागि गेल छै जे बर छथिन हुनकर। देखियौ अहाँके शुद्ध घीमे अहाँके पूरी भेटत। ई पूरी गोलगप्पाके साइडके रहै छै, एक कौरमे एकटा खतम। ब्लॉगमे बनल तऽ खाओ कऽ देखायब, पहिले बरियातीके खुआ दै छियै, ओकर बाद देखियौ केना दै छै। बा, एक बेरमे धऽ कऽ एक ट्रक पूरी निकालि दै छथिन सब। हँ, देखी ने तऽ एके टा अहाँके गुपचुप भेटै छै ने जनरली। हँ, एक करमे खतम भऽ जायत। ई पहिल बेर देखै लए भेटल इहो अहाँके। नीकसँ लगाबह, पहिल बेर एक्सपीरियंस नीकसँ करब ने। सबटा अनून, किछुमे नून नहि हैत पड़ल, नून अलगसँ भेटतनि। फेमस डिश है ई सोदपुरामे, ओल मूर। हँ, ओल मूर। टोटल चीज अनोन हेतै ने, सबटा नून ऊपरसँ लगत। पुरनका रीति रिवाज पर चलि रहल छै। कोनो चीजमे अहाँके नून नहि हैत पड़ल, सबटा अनोन खाना। कोनो चीज सबमे नून अलगसँ, कोनो चीजमे नून नहि भेटत अहाँके, सब अनोने। चाहे कोनो चीज रहए, कोनोमे नून नहि हैत। क्लियर बताबी वीडियो। उम्हर देखै छी, उम्हर पानो अहाँके अलग तरीकासँ लगायल गेल छलियै ने भाइ। ई खाली देखबै लए, ई देखबै के पान छै। देखियौ हिनका देखायल छै। बस के अहाँके बस के आईपीएल में बैट चेकिंग भी होइया। ताहिमे पान चेक भऽ रहल। देखियौ या ई पान अहाँके एहन पान कतहु नहि हैत भेटल। ब्लॉगमे कोइ नहि हेता देखे ने हमरा। पानो लगबै वाला कोनो अवार्ड भेटबाक चाही। केकरा? जे पान लगेला है एकरा एहि तरह के। आई फाई अवार्ड एकरा सलमान खान आब लगे। अहाँके ओहि तरह के कलाकार सब नहि भेटै छै ने। देखियौ या देखियौ, सब आब तऽ सब मशहूर डीजे लोग पर सब नाच खाते करै छै, हैं। कलाकार कहाँ भेटै छै आब? नान ठीक से रखिए पान के, उड़ैयो के डर छै। मूंग, नेबो आ 5 या 6 रंग के अचार छै, पता नहि। 13 रंग के अचार छै। 13 रंग के अचार। हाँ। नमक आ मूंग। नमक तऽ चाहबे करी, अलग से मिलबो पड़तै सबमे। सब लागल छै। राजू भाई, अंगा खोलि के परसू ने सबगोटा। देख लियौ भैया भोजन करथिन कपड़ा खोलि के। घरसँ अहाँके अपन पत्ता सबके धो धो धो। ई बेसी बुझथिन, ई ओही गाँवके छथि ने। तैयारी अहाँके भऽ चुकल छै, आब बस बराती सब एता आओर अपन अपन बैसता, भोजन शुरू हेतै। देखियौ, ऑलमोस्ट तैयारी पूरा भऽ गेल छै। राति भोजन बाद आबि रहल। आब अहाँके बिझो होबहे छै। ऑलमोस्ट सब अहाँके आबि गेल छै। पता उता लागि गेल छै, आसन लागि गेल छै। 25 टा एखन लागल छै आसन आओर पत्ता। यहाँके जते चीज सबटा अनून छै ने, सब अनून। ई एकदम एहिमे नून अलगसँ भेटतै? हँ, नून अलग। चलो, टोटल चीज इनकर सबके छै। केना केना बटेतै सेहो बताबऽ। बाँटैमे के क्रम सेहो छै? बाँटैके क्रम सेहो होइ छै जे केना केना बाँटैके छै? की सब सब्जी सबके छै? रामरुचि सब सब एके बेरमे ने। ई सब बेरा बेरी कर्म बट बनल छै एकर। ई पूरी नहि कहि सकै छियै एकरा ने, ई कचौड़ी छी। आ पूरीके जे कचौड़ी कहै छै तऽ गलत कहै छै। हँ। ओहो, एहिमे अहाँके कपड़ा खोलि कऽ बारीक बनऽ पड़ै छै। देखियौ भैया, आओर देखबै छी, सब कपड़ा खोलता है। जे बारीक बनत ओ कपड़ा खोलऽ पड़त हुनका। अप्पर बॉडी मतलब शर्ट, अंगा, कुर्ता ई खोलऽ पड़त। अनकवर्ड रहै छै। देखियौ, ई अनकवर्ड छथि। ई सब नहि परसता तऽ कवर्ड छथि। अहाँके साग। कोन चीज कोन कर्ममे परसेतै से समझा रहल छथिन, देखियौ। डालना पर ओहि संग लागल पूरी रहतै आ ताहि संग लागत तेल। साग से शुरू। बुझि गेलियै? साग सना पर तेल देबै, बाकी पर नहि देबै, ठीक? अच्छा, साग सना पर तेल, बाकी पर नहीं। जाउ। तेलो अलगसँ परसेतै। तेल अलग से परसेते, साग सना नमको पर। परसेतै अलग से। ओहिके बाद डालना। हम कहि सकै छी एक बेर? आओर कतौ संकर लागत तऽ पूछ। कतौ शंका हेतै तऽ पूछि लियौन, पहिले कहि देलखुन। ई अहाँ आइ तक बियाहमे नहि देखने हेबै रामरुचि। ई कहियो नहि देखने हेबै विवाह बरातीमे आइ तक। ई रामरुचि छै, शायद बेसनके बनै छै। देखियौ, कहियो नहि देखने हेबै आइ तक। और केराके सना सेहो कहियो नहि। एहिमे नून तेल अलगसँ परसै छै। ई जे अहाँ तेल देख रहल छियै, ई तेलो परसेतै। सबठाम नून परसै देखने हेबै, ई तेलो परसाइ छै सोइतपुराके भोजनमे। देखियौ, आओर ई परसेतै कथीमे? ई केराके सन्ना आओर साग, ई दूटा चीज पर पड़तै ई तेल। आइ तक देखने छियै परसाइत? कमेंटमे निश्चित बतायब। अगर देखने छियै तैयो, नहि देखने छियै तैयो। परसनाहारसँ लऽ कऽ भोजन करनाहार तक सबके कपड़ा अपर बॉडी, अंग्रेजीमे अनकवर्ड रहतै। सब अपन अपन कुर्ता उतारि रहल छै, देखै छियै। और राजू बाबू इंतजारमे बारीको सब है कुर्ता तुर्ता उतारि कऽ। पहिल बेर अहाँ सब देख रहल हो। देखियौ भैया, अब अहाँके सब बगलमे बैसता छै। ये सब सब आबि गेल। रंजन, पंकज सब। अहाँ किया बिसरियो उमर? हँ, हम कोनो विकलांग छी? अहाँ देख, अहाँ देख लियौ, अहाँ नहि रोकियौ। किछु लोक इम्हर भोजन कऽ रहल छथि, जे टेबुल कुर्सी वाला छथि ओ सब, हुनका सबके इम्हर भोजन भऽ रहल छै। केरा, चीनी, चूड़ा, दही, पूरी, कचौड़ी के बाद। परसे परसे। तोरा ब्लॉगमे आबैके मोन लागल रहो ने? चल चल, कोनो बात। हल्लुक काज सबटा इएह करतौ रे, हल्लुक काज सबटा तोरे ने। आम मिठाई सब हो गेल। हल्लुक काज कऽ रहल है सबटा। हँ, एकटा के दहक, एकटा लऽ लियौ। एकटा पाकल दहक, एकटा के पाकल पाकल दहक, ताकि कऽ पियर। एकटा तऽ नहि। आग्रह छै। एकटा अपना मोन से दहक, कनि हरियर जेना, एकटा पियर दहक, दुनू दहक। पियर पियर ताकि कऽ दहु ने एकटा के। इनका दहु ने, नहीं बहुत। एकर बाद हम नहि देब। राजू, उमर उमर उमर। सएह ने। हँ, नहि रहतै हमरा, नहि। अहाँ नहि, अहाँ हुनका दू, हुनका दू। राजू, हुनका दियौ, हुनके दुआरे। पंखा लग, पंखा लग। काम चल रहा है। मामा जी एकटा नहीं जोड़ा दियो ने, एकटा के थोड़े देल जाय छै। ये सब हो जाए। चलो अरे ए घर में पाकल बाई करिए ना यूज पाकल बाई को। हाँ यही रह गेल है, इनका सो दियो। नहीं नहीं हाँ।